मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार एकटा हमर फेसबुक सखा कहि सकै छियै, फेसबुक सखा छथि। हिनकर नाम छियनि अखिलेश कुमार मिश्रा। ओना दाऊजीके नामसँ ई जे छै से निक नेम हिनकर छियनि दाऊजी। तऽ ई लिखै छथि फेसबुकपर मे हिनकर जे छै से रचना सब अबैत रहै छनि। तऽ एकटा पी डी एफ बनाकऽ हमरा भेजलथि आओर हिनका ई आग्रह जे ई पटलपर मे ई सब चीज राखल जाय हमर। तऽ ई एकटा हिनकर यात्रा वृत्तान्त छियनि, यात्रा वृत्तान्त एकरा कहि सकै छियै। एहिमे वर्णन ई भेल छै जे गामसँ पहिल पहिल बेर जखन लोक शहर जाइ छै तऽ कतेक तरहके लोकके समस्या सब अबै छै, ओहि सब चीजके किछु हास्यके रूपमे जे छै से एकरा वर्णन केलखिन हँ। तऽ बेस लेल जाउ ई रचना। एहि रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचना जे छै से ई यात्रा वृत्तान्त छियै, एक अद्भुत हास्य कथा एकरा कहि सकै छियै। तऽ बेस लेल जाउ ई रचना। आइ हम अहाँ सबके 2002 ईस्वीके एक ट्रेनक वृत्तान्त सुनाबै छी। ओहि समयमे हमर विवाह नहि भेल छल, हम कुमारे रही। हमर गाम भोजपण्डौल, जे दरभंगासँ करीब 27 किलोमीटर उत्तर अछि, तेँ ट्रेन हमसभ दरभंगेसँ पकड़ै छी। हम ओहि साल कटवरिया सराय दिल्लीमे अपन डेरा लऽ कऽ रहैत रही। सिर्फ पढ़ाइके उद्देश्य छल ओहि टाइममे। बात ई भेल जे हम दुर्गा पूजामे गाम गेल रही आ जतरा दिन हमरा वापस होइके रहए दिल्ली। हमरा घरक बगलमे एकटा काकाजी छथि, हुनको दिल्ली जयबाक छलनि, किएक तऽ दिल्लीमे काकाजीके भातिजके नौकरी छलनि, काकाजीके हुनकासँ भेँट करबाक छलनि। आ कक्काजी जे छै से हमरा ओ कहलखिन, कहलै जे हौ तोरा सङ्गे हमहूँ दिल्ली चलब, कोनो तोरा कपारपर बैसिकऽ जेबह, तू हमरा लए चलह, हम कहियो गेल नहि छी, तोरा सङ्गे जायब तऽ हमरा दिक्कत नहि हैत। कहलथि। हुनकर दिल्ली वा गामसँ बाहर जाइके ई पहिल अवसर छलनि ककाजीके। हुनकर नाम तऽ वकील छलनि, परञ्च गामपर तऽ सब हुनका ओकील कहल करनि। ओ पढ़ल लिखल नहिके बराबर सएह छलाह। गामक वज्र देहाती कहि सकै छियनि हुनका। ओ दू तीन दिन पहिले कहला जे हमहूँ जायब, हुनको टिकट बनल छनि सरजू जमुना एक्सप्रेसमे, हमरा हुनका अपना सङ्गे लऽ जाइके इच्छा नहि छल, अपना हमरा इच्छा नहि छल जे हुनका हम अपना सङ्गे लऽ जइयनि, किएक तऽ गाममे हुनकर किरदानी सब नामी छलनि ककाजीके। होइते छै श्रोतागण, गाम घरमे रहैवला लोकसब केना एखन गाँव घरमे केना रहै छथिन ओ ककाजी सब, ओहिमे ओहने कोनो ककाजी हेथिन। तऽ हिनकर ई जे छै से किरदानीसँ हमरा हुनका लऽ जाइके इच्छा नहि छल। कहुना भोरे भोर हम हुनका बिना सङ्ग केने असगरे दरभंगा आबिकऽ ट्रेनमे बैसि गेलहुँ। भगवानके नाम लेलहुँ जे हुनकासँ हमरा मुक्ति भेटल ककाजीसँ। ट्रेन खुजैएवला छल कि एकटा बड़का मोटा माथपर लेने हौ दाउजी, हौ दाउजी, दाउजी हमर निक नेम भेल, हौ दाउजी कहैत अनघोल मचौने रहथि प्लेटफार्मपर ट्रेनके कातमे खिड़की लग। धोती ठेहुनसँ ऊपर घामे पसेने तर बतर भेल कक्काजी। संजोग एहन जे हमर सीट खिड़की लग, हमरा देखिकऽ सीधे ट्रेनके अन्दर आबैके लेल कहै, हौ धोखेबाज, तू हमरा छोड़िकऽ चलि अयलह, तोरा पर तऽ हम बादमे मामला करबौ, पहिले हमरा तू ट्रेनमे पहिले चढ़ाबऽ। मुदा ततेक टा ककाजीके मोटा छलनि जे गेटेमे अटकि गेलनि। कहुनाके दुनू आदमी घसीट कऽ ओकरा अन्दर केलहुँ मोटाके। टी टी सँ कहि कऽ हुनकर दोसर बोगीवला जे सीट छलए से अपना बगलमे करबा देलियनि ककाजीके। ट्रेन चलल, ओकील काकाके उत्साह तऽ कहल नहि जाय। ट्रेनके चलिते हुनका उत्साह बढ़ि गेलनि। धियापुता सब जेना उत्साहित भऽ जाइ तेनाही भऽ गेलखिन। पहिले बेर ट्रेनपर भए सकै छै चढ़ल हेथिन काकाजी। जखन ट्रेन हायाघाट पुल लग आयल, स्वाभाविक छै ओहिठमा श्रोतागण सब गोटाके अनुभव होइत हैत, ओहि पुलपर मे जे छै एगो आयरनके पुल छै, ओहिपर मे ततेक झरझराइ छै ट्रेन। वएह कहै छै जहन हायाघाट पुल लग आयल आ जोरसँ शोर भेल तऽ एना कऽ चिचियेला जे लागल जे से हुनकर प्राण निकलि गेल हो। कहुना कऽ हुनका सम्हारैत आगाँ बढ़लहुँ। समस्तीपुरमे ट्रेनके इंजन आगाँसँ पाछाँ लगैत अछि तऽ करीब आधा घण्टा ट्रेन रुकल ओहिठाम। ता धरि कक्काके भोजनके लेल व्यग्रता जागि गेलनि। भोजनवला सब जे ओ अबै छै ऑर्डर लैके लेल ट्रेनमे तुरन्ते, तऽ ओ सब ऑर्डर लै लए अबै तऽ कक्काके भेलनि जे हमरा भूख लागि गेल। आब ओ कक्का भोजनके लेल उत्फाल करऽ लगला। ता धरि कक्काके भोजनके लेल ततेक व्यग्रता जागि गेलनि जे कहलनि जे हौ दाउजी, भूख बड़ लागि गेल यऽ। हम हुनका लेल खानाके थारी किनलहुँ तऽ देखऽ लगला जे एके थारीमे कोना दालि, तरकारी, भात आ रोटी सब किछु अछि। हँ, एक थारी खेलाके बाद हमरा कहै छै जे हौ दाउजी, जे खाना हम ई किछु जे खेलिअ हँ एहिसँ किछु बुझेलऽ नहि, ई तऽ बड़ कम छलऽ। हम अपनोवला थारी जे जे अनने छलहुँ ओहो हुनका दऽ देलियनि। लजाइत सकुचाइत ओकरो उदरस्त कऽ गेला कक्काजी। ता धरि ट्रेन खुजि गेल। ट्रेन जखने उल्टा चलऽ लागल कि कक्का जोरसँ फेर चिचिया लगला आ ट्रेनक ड्राइवरके गरियाबऽ लगला जे ई वापस दरभंगा किया लेने जा रहल यऽ। कहुनाके कतेक बात बुझेलाके बाद ओ बुझला जे ई ट्रेन दरभंगा नहि दिल्ली जा रहल छै, ई उल्टा एहि दुआरे जा रहल छै जे मुजफ्फरपुरवला रूट पकड़तै। कनी कालक बाद डकरैत कक्काजी कहला जे हौ दाउजी, हम कने लघुशंका जायब। आब सुनियौ कक्काजीके। कहलखिन हौ दाउजी, हम कनी लघुशंका जायब। हम हुनका ट्रेनक शौचालय देखाके अपना सीटपर आबिकऽ बैसि गेलहुँ। बड़ी काल भेल ओ नहि अयला तऽ हमरा चिन्ता भेल। गेलहुँ तऽ ओ अन्दरसँ दरवाजा पिटैत हौ दाउजी, हौ दाउजी चिचिया रहल छलाह। हुनकासँ शौचालयके गेट नहि खुजैत छलनि, जखन कि ओहिमे दरवाजा मात्र बाहरसँ भीतरसँ अटकाबैवलासँ बन्द छलै। सभगोटा जनै छै श्रोतागण, लेकिन हुनका बुझले नहि छलनि ओहिके ओकरा घुमायल केना जेतै। ओ पीट रहल छलाह अन्दरसँ हौ दाउजी, हौ दाउजी। हँ, हम जखने ओकरा बाहरसँ घुमेलहुँ कि भक दऽ गेट खुलि गेल। देखै छी जे वकील काका घामे पसीने तरबतर भेल छथि। हुनका आब जानमे जान अयलनि हमरा देखते। हँ, हुनका आब जानमे जान अयलनि। हुनका गेट कोना खुजत आ बन्द हैत से हम सिखा देलियनि ओही कालमे। कहलियनि काकाजी देखियौ एकरा एना खोलबै, एना बन्द करबै। ओ अपना बेडपर आबिकऽ निराल भऽ कऽ काकाजी सुति रहला। हमहूँ फेर अलगसँ खाना मँगाकऽ खेलहुँ आ आराम करैके उपक्रममे हमहूँ लागि गेलहुँ। सुनियौ श्रोतागण, यात्रा वृत्तान्तमे कतेक मतलब जे पहिले बेर लोक घरसँ निकलै छै तऽ कतेक दिक्कत होइ छै। गाड़ी जखन बिहारसँ आगू बढ़ल तऽ राति भऽ गेल छलै। रतुका खाना खा लाइट बन्द कऽ सुति रहलहुँ कि अचानक रातिके करीब 2 बजे हमर नींद खुलि गेल। देखै छी जे वकील काका अन्हारेमे हौ दाउजी, हौ दाउजी चिचिया रहल छथि। कखनो ओहि कम्पार्टमेन्ट जाइ छथि तऽ कखनो ओहि कम्पार्टमेन्ट, दोसर कम्पार्टमेन्टमे जा रहल छथि। भेलो ई जे हल्का ठण्ड भेलै, ई जे हल्का ठण्डके कारण हम चादर ओढ़िकऽ सुतल रही आ ताहिपर बोगीके लाइट बन्द छलै। वकील काका रातिमे शायद शौचालय गेला तऽ अपन बर्थे बिसरि गेलखिन। तखन चिचिया चिचियाके तऽ बुझू पूरा बोगीके जगा देलखिन, हौ दाउजी, हौ दाउजी, सबके जाकऽ उठा देलखिन। खैर कहुनाके रस्ता कटल। दोसर दिन 2 बजे हमसब दिल्ली पहुँचलहुँ। हम टेम्पूके कए कऽ सीधे कटबरिया सराय पहुँच गेलहुँ। कक्काके कहलियनि जे स्नान कऽ लिअ, हुनका बाथरूम देखा कऽ आबि गेलहुँ। कक्काके कहलियनि जे स्नान कऽ लिअ, जखन हम हुनका बाथरूम देखा कऽ ओहिठमासँ हमसभ आबि गेलहुँ। कनिके देरके बाद फेर वकील काका आथू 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 कए कऽ चिचिया लगला। हम कहलहुँ जे गेट खोलू काका, की भेल? फेर ओ भीतरेसँ मतलब फेर ओ भीतरे भीतरे आथू आथू करैत, हुनका बुते गेटे नहि खुलनि, खाली आथू आथू करै छथि। हँ, गेट खाली ओ पिटने जाथि, गेट पीट पीटके अनघोल मचा देलनि। हुनका बड़ी देर लगलनि कि अचानक गेट खुलल। ओ फेर घामे पसेने तरबतर फेर जोर जोरसँ निसास छोड़ैत बजला, आहो बाप रे बाप, हमरा नहि बुझल छल जे शहरुआ लोकसभ मौध एहन, शहरुआ लोकसभ एहने मौध खाइत अछि। हमरा आश्चर्य लागल। हम पुछलियनि जे कोन मौध यौ? ओ बाथरूममे राखल जे हैण्ड वाशके बोतल छलै तकरा दिस इशारा करैत बजला जे ओहिमे जे हम देखै छी जे ओ तऽ सन्तूरके हैण्ड वाश छलै। हम तऽ मोने मोन माथा पीट लेलहुँ। पुछलियनि जे की भेल कहू से कहू। ओ कहलनि जे हम लैट्रिनसँ अयलहुँ तऽ साबुनसँ हाथ पएर धो कऽ निकलैत रही तऽ एहि शीशीपर नजरि चलि गेल हमर। हमरा भेल जे बाथरूममे मौध राखल अछि, ई लैट्रिनके बाद कहीँ कमजोरी नहि हो से ई सोचि एकर मुन्ना खोलि हम मुँहमे लगा लेलहुँ। एके घोँट तऽ कण्ठमे गेल। रौ दौजी, हमरा नहि बुझल छल जे शहरुआ मौध एहन जहर होइत छै रौ, एहन विचित्र स्वाद होइत छै। हम तऽ खुद हँसैत हँसैत लोटपोट भऽ गेलहुँ एहि बातसँ। आब की करियौ, हमरा श्रोतागण बड्ड हँसी लागल। ओ हमर मुँह बकर बकर देखैत रहला। हुनका अपनो अपनेसँ तकर बाद स्नान आदि करेलहुँ हम। बादमे हम स्वयं स्नान कऽ हुनका अपने सङ्ग एकटा रेस्टोरेन्ट लऽ गेलहुँ भोजन करैके लेल। आब सुनियौ रेस्टोरेन्टमे की सब होइ छै। भोजन करबाक हेतु हम पुछलहुँ जे कक्का जी खायब? ओ कहला की खायब कक्काजी? हम पुछलियनि तऽ ओ कहला जे माछ भेट जेतौ की? हम कहलियनि नहि, माछ तऽ एतऽ नहि भेटत एहि सबमे रेस्टोरेन्टमे। मुर्गा खायब? ओ सीधे छिलमिला गेला मुर्गाके नाम सुनिते। हमरा डाँटऽ लगला जे तू अबण्ड भऽ गेल छह, शहरमे रहिकऽ तोहर धर्म नष्ट भऽ गेल छह, तू हमरो धर्म नष्ट करबऽ की? हँ, तोहर काकी घरो नहि जाय देती हमरा। तखन हम पुछलियनि जे पनीरके तरकारी खायब? ओ पुछलनि जे पनीर की होइ छै? हम कहलियनि जे पहिने खाउ तखन बुझब। हम एक मटर पनीर आ मशरूम मटर आ नानके ऑर्डर कऽ देलियै। हुनका नाकमे जे ओहि सब वस्तुके सुगन्ध लगलनि से आर क्षुधा व्याकुल भऽ गेलनि कक्काजीके। उचकि उचकि कऽ कखनो ई देखैत कखनो ओ। कने कालमे सब भोजन टेबलपर आबि गेल। हम अपनेसँ हुनकर थारी लगा हुनका कहलियनि जे हौ आब शुरू भऽ जाउ। शुरूमे तऽ कने थकमकेला, परन्तु बादमे भोजनपर सीधा आक्रमण कए देलखिन कक्काजी, कक्केजी रहथि। खूब छकि कऽ खेला। तखन पूछऽ लगला जे ई की छियै हौ दौजी? ई जे गुजुर गुजुर छै से ई की छियै? दरअसल ओ मशरूमके चिन्ह नहि सकलखिन। हम कहलियनि जे ई मशरूम आ ई पनीर। कहला जे बड्ड नीक होइत छै मशरूम खायमे गुजुर गुजुर। हँ, ई बात सुनिकऽ हमरा जे छै से फेर हमरा पुछलथि जे ई अबै छै कतऽसँ हौ बाबूजी? ई मशरूम कतऽसँ अबै छै, कतऽ फड़ै छै? हम कहलियनि जे ई गोबरछत्ताके एगो रूप थिकै। ई सुनिते ओ हमरा पर फेर अग्निश्च वायुश्च होइत बिगड़ि उठला जे हमरा तू गोबरछत्ता खुआ देलह। बेसिन लग जाके फेर आथू आथू करऽ लगला। हम कहुना हुनका शान्त केलहुँ। फेर स्थिर मनसँ पुछलियनि, कक्का आर की खायब? तऽ कहला भात खेबो। हम एक प्लेट चावल दालि आ मिक्स वेज ऑर्डर कऽ देलियै। कनी कालमे सब किछु खा डकार शुरू। तावत वेटर एक बॉलमे गरम पानि आ एगो टुकड़ा नेबोके ओहिठमा राखि गेल। हम जा हाँ हाँ करिते रहलहुँ, कक्काजी गरम पानिमे नेबो गाड़ि कऽ पीब गेला। हम मोने मोन हँसैत रहलहुँ। हम अपना अपन हाथ गरम पानि आ नेबोसँ धोलहुँ। ओ कहलनि, जा हम तऽ पीबिए गेलियै, तोँ एहिसँ हाथ धोइत छह? हम की उत्तर दितियै, चुप्पे हम रहि गेलहुँ। हुनका बाहर आनि एकटा जर्दावला पान खुएलियनि काकाजीके आ अपना रूमपर लऽ अनलियनि। हुनकर भातिज सेहो ताबत आबि गेल छलनि। ओ कक्काके विदा कऽ कऽ अपना सङ्गे लऽ कऽ चलि गेला। हम प्रणाम केलियनि कक्काके, आशीर्वादके बदलामे बजला जे हम एखन दिल्लिएमे रहब, हम एखन दिल्लिएमे रहब, अबैत जाइत रहब। हम मूर्छित होइत होइत बचलहुँ। मतलब हमरा हुनकर बात, कक्काजीके आशीर्वाद सुनिकऽ बुझू जे मूर्छा आबि गेल। ओतऽ देवाल धऽ कऽ हुनका जाइत देखैत रहलहुँ। रूम आबिकऽ सीधे बेडपर धराम। याद अबैत रहल हुनकर किरदानी। असगरे खूब हँसलहुँ। अनायास मुँहसँ निकलि गेल, प्रणम्य देवता। कखन आँखि लागि गेल से पता नहि। सपनोमे कक्काजीके किरदानी सब स्मरण कऽ कऽ हम हँसैत छी। तऽ बेस श्रोतागण, आइ एकटा ई एकटा संस्मरण छल, यात्रा वृत्तान्त कहि सकै छियै। ई श्री अखिलेश जी दाऊजीके लिखल ई एकटा संस्मरण छल, यात्रा वृत्तान्त छल। ग्रामीण लोकके बाहर जाय अगर जाइमे कतेक दिक्कत होइ छै, कोन तरहके समस्या सब होइ छै, तऽ ई एकटा हास्य व्यङ्गके माध्यमसँ अपना सभक समक्ष रखलथि हँ। तऽ एहि रचनाके सन्दर्भमे अपन प्रतिक्रियासँ अवगत करायब से आकांक्षा। सङ्गे एकटा बात आओर कहऽ चाहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।